ये चले गए ये जल्दी चल ना। अभी बहुते गांव में जाके मांगा के बुझले, जल्दी जल्दी मांग के आनबे तब नहीं खेबे। चलो चलो, तो हमर गोड़ दुखा गेलै, अब हम नहीं चलबै। चल ना, केनका दूर आरो केनके दूर है? 2 घंटा से हम चलै छी, अब हम के जेबे केनके दूर या गांव है? चल ना। मार दिया हमरा। मार दिया, मार दिया कर। तो एने चल। जे रोके के हम गुलाम छी क। ये चल ना, अत बैठ रही है बुझले। हां। आ तोरा तो से हम पानी आन देबो बुझले। बड नीक, हमरा अकेले छोड़ देबो ता चल जाए हमरा छोड़ के। जे कॉल ई गांव में है। अच्छा ठीक। बुझली गे, ताहि दुआरे अब कहली। नहीं चल हम। चल ना, तो बैठ रही है। गोड़ दुखाइए। बैठ त, पानी तोरा ला लेना। बैठ त, बैठ बैठ ना। आ आता से कतौ नहीं जाइ है बुझले। ठीक। आ नहीं तो तेना पीटे छियौ, तेना उठा उठा बाजार में बुझले। नहीं देबे कहलिए तो। हम अबै छी पानी लाके। ठीक। आ तब चलबै गाँव सबमे। तो चल जइहे गाँव में, हम जबू गाँव में बुझले। अबै छी पानी लाके, ठीक? हे भगवान, केहन राक्षस के साथ हम पाला पड़ गेल से नहीं जान। बात बात पर खाली मरबे करे। हमरा मन तो करे छै कि पोखरि में डूब के मर जाऊ हम। भगवान किया हमरा एहन जिंदगी देलकै हन से नहीं जान। हमरा बैठा के छोड़ देला कि गाछी में। हम कते देर बैठे रहबै? हमरा तो डर लगे है कोनो। सबके बियाह भऽ गेलै, लेकिन अभी तक हमर बियाह नहि भेलै। नहि जान हमर बियाह कहिया होतै, नहि होतै से नहि जान। आँय देखा, ताहिमे लड़कीके गहना गुड़िया, शौक सिंगारके सारा सामान लऽ के घूमै छियै, लेकिन अखन तक एको गो लड़की नहि टकरेलै जकरा से हम बियाह कऽ लेतियै। 10 गो गाँव भोरेसँ घुमि गेलियै हन, लेकिन अखन तक था नहि लगलै कतहु। अगर लड़की कोनो मिल जेतै तऽ ओकरा हम बियाह कऽ के घर लऽ जेबै। बड़ शौक लऽ गेलै कि बियाह शादी भऽ जाइत रहए तऽ हमहूँ सोहाग रात मनेती रहए। गाँव घरके छौड़ा सबके देखै छियै। आइ की बात, केकर इंतजार में छियै एता? अहाँ से मतलब? नहीं नहीं, कोनो नहीं मतलब। जाओ, जे काम से आयल छी ओतऽ जाओ। जा जा जा। कहली कहाँ घर भेल, एड्रेस की भेल आय? हमरा आरके कोनो एड्रेस नहीं है। जतऽ बसेरा मिल जाओ ओतऽ बसेरा लगा लै छी, समझलिए ना? मतलब ई चाहे गाँव के नहीं रोड हो, छियै? चाहे गाछी हो, वृक्ष हो। नहीं, हमरा आरके कोनो घरे नहीं छै। ओ, तऽ केकरो घर में रहबै, कहू ना। नहीं, हमरा कोनो जरूरी नहीं है। ए, कहली कि चलू ना हमरा ओता, बड़ा सुख देब अहाँके। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए ओहन सुख। हम इहे जिंदगी में खुश छी। खुश? भले हमरा नून रोटी मिल जाए दू वक्त के। हमरा जरे जेबै तऽ अहाँ रानी बनि के रहब, रानी। जिंदगी में कहियो पैसा कौड़ी ओते देखने नहि होबै जते हमरा ओतऽ जेबै तऽ देखबै। एहिमे बुझै छियै कथी है? कथी है? सोना चांदी भरल है एहिमे, पैसा कौड़ी सब है। हाँ, कोनो चीज के दिक्कत नहीं है। लेकिन फिर भी हमरा अहाँ के साथ नहीं जाए के, अहाँ जाओ। हाँ, एक बार सोच लिया, हर बार ई मौका नहीं मिलत। एक बार सोच लिया। आँय, भगवान एते सुंदर शकल देलक हन, आँय, एते नीक बनेलक। अहाँ गाँव जा जाके भीख तीख मांगैत रहै छी, नीक लगैत रहै है? आँय, कोई दै है चाहे कोई नहीं दै है, दूगो बाते कहि दै हो, कहे हो तऽ कि नहीं कहे? आँय, कहे तऽ भीख मंगिया पर चटिया आ गेली मांगे ला, भाग यहाँ से, भगा दै हो। लेकिन हमरा ओतऽ जे जेबै तऽ बड़ा सुख से रहबै, कोनो चीजके दिक्कत नहीं होत। अहाँ एक बार सोचि लियौ, की कहै छी हमरा? ई तऽ बात ठीके यऽ, कियाकि जेकर साथ हम रहै छी उ तऽ हमरा जानवर जखन मारै छै कन। हमरा तऽ ओकरासँ कोनो सुखे नहि यऽ। भने हम नून रोटी खाउ चाहे दालि भात खाउ, लेकिन एकटा बात, हिनकर साथे अगर हम चल गेलहुँ तऽ हमर जिन्दगी बदल जेतै। की करू अब हम? की सोचै छी आँय? कहलियै कि हम ना की अहाँ साथे जाय ला तैयार छी क। पक्का? पक्का। बाबू क्रिया? अहाँ क्रिया। हमर क्रिया, हमरा कुछ भऽ जेतै तऽ फेर अहाँके के देखत? पागल छी? अब बियाह है से करब ना हम। चलो उठू। चलू, अखन ते चलू कोनो मलडील में, आ बियाह कऽ के आ पटरानी अहाँके हम बनायब। अहाँ तैयार भऽ गेलियै, बड़ा धन्यवाद अहाँके। चल। चलू चलू चलू, जल्दी चलू। बाप रे बाप, ई कतऽ चलि गेलै? बाबू हो बाबू, हम जानैत रहली है, एकरा हम छोड़ि के जाइ छी, ई कतौ ने कतौ भागि जेतै। कोनो बात नहि, तो जतऽ चल, पानी के बहाना लगा के तो हमरा लग से भगले है, तोरा छोड़बू नहीं आए हम। तू जेनी गेले है ना, हम पता लगाइए के तोरा बर्बाद कर देबू हम। टेंशन नहीं कर, तू रुक। देखियो, इहे हमर घर दुआर भेलै। अरे वाह, अहाँके घर तऽ देखे में बड़ सुंदर यऽ। एतबा ने देखियो, कदुओ रोपने छियै। हाँ। कते बड़का बड़का कदुआ भेलै हन। ए बड़ फरे भरि गांव के लोग सब लऽ जाए हम बड़ा दिलदार आदमी छियै सबके दऽ दैत रहै छै काटि एकटा बात पीट के अहाँके घर में कोई नहीं है की है ना तो बजाओ ना सबके हैं? कनि मिलै छी हम भौजी ए बड़की भौजी नहीं जरूर है सुतले होते सुतले होते बुझा नहीं नहीं कथी कह के एलियै हन आय तऽ बुझा छै बियाह शादी कऽ के एलियै हम बेगर बुझल सही पकड़ लिए हम बियाह कऽ लेलिए अहाँ कहै छलियै ना कि अहाँके जिंदगियो में नहीं बियाह होत अच्छा। देखियो हम बियाह कऽ लेलिए एकरा से ओहो हाँ। मतलब कि इएह छोड़ से बियाह कऽ के एलियै हाँ ई तऽ बुझा छै करोड़ नहीं बखो जाता अरे भौजी खबरदार करोड़नी नहीं बोलब हमर घरवाली भेलै हाँ घर वाली भेलै बजर खसवा कहि के एकरा घर में लऽ एलियै अंगना में तऽ की भऽ गेलै लऽ के एलियै तऽ चलू हमरा लऽ के जाउ ने तऽ हम जेने से कह देब हमरा घर में टपि नहि सकै छै ओकरा लऽ अहाँके कऽ। बाप के जेने से कह देबै आँय हमर बाप के नहि तऽ अहाँके बाप के या ए की बात कहू तऽ हमरा खातिर किया झगड़ा करै छी हमरा जाय दियौ ना बुझियौ एते हम मुश्किल से अहाँके बियाह कऽ के एलियै अहाँ कहै छी चलि जेबै फेर हमर की होतै अरे हमरो बाप के हिस्सा है ना के अहाँके भौजाई तऽ हमरा देखियौ कतौ उल्टा सीधा बोल रहल है अरे जाय दियौ जले है कन बुझबे कर छै दर दियाद के कर के होय है कन ओकरा हमेशा देख के जलन उठबे अच्छा करते दियादनी बन गेल हुए द्वारे हाँ सुनू ना कथी कहै छी की? हमरा बड़ जोर भूख लागल है कुछ दियौ ना खाय ला भौजी हाँ की कहली कि खाना पीना में की बनेलियै हन हाँ, हाथ के रहुआ हाँ ओकरा से छुआ के छै आयल। कनी खाना हमरा लऽ के देने खाना लऽ के आउ। बस बड़ जब जोर तक भूख लागि गेल हन ओकरा ए, कोरी फुटल धोछा के खाय ला देने हमे परस के बतोई में खाना नहीं ए, देबै चलू चलू हमरे अंगना से साइडे को के रखले रहो ए। हमरा घर में रखले के छै ओकरा केना ने आ खाना नहीं देबै लाओ थाली कहाँ कन हम अपने निकाल के देबै कोनो आबो चीज में नहीं इधर हम आओ छुआ देब हम आओ, थाली बैठो। में पर ए, जा बजर कसा फेरा मार बैठो यहाँ सनैक तनैक गेलियै, हाँ हाँ। मार बैठो तो साइड में ओकरा रखबन बैठू बैठू तक तक ए, अहाँ नहीं देबै तऽ हम अपने ल कहाँ छन बाहर आ गेल रह पछुआ आलू आशा तिला नहीं दूरी पे तऽ अंगने में बैठ के खेतै बजर खसा के हम दूरी बैठू। फटा पर देबै आओ ना फटा पर देबै बैठू ना हाँ दिक्कत नहीं बैठू थाली कहाँ है भौजी थाली कहाँ है ए थाली में देबै खाइ ला थाली में? ये तो दादा हमर थाली हमर गिलास सबटा छुआ देता हम कुछ नहीं करब हमरा घर में से कहलो ना अहाँ के बाहरे रह के छै मारे भाई सने अतो भाई केला के पत्ता है ना ई ने कर बाप के है कहते तऽ देबै थपड़ा आइ बैठू हमरा घर में नहीं रहना जे हमके हमके कहाँ कतौ से उठा के लऽ रहना धोछिया के आ दीदी दीदी पर एहन बात किया बाजै छी फेर इंसान बोलबै नहीं है की तोहर दीदी कतऽ केहन दीदी कथी के दीदी अरे हम के इंसान नहीं छी तखन से बेइज्जती कर रहली हन इंसान रहता तऽ घर में रहता कि एकटा बखोरी जते बवाल घोरै छै रे आय शांत रहो हम खाना लेने आयल छी खाना कई घर में है भौजी फेर कहलू ना ओकरा छू ने कि अहाँ खाना ले ला बाप रे बाप केहन आदमी छै कन कोरी फुट्टा बजर खसवा के आरो कतौ नहीं मिललै आ देखत है केहन हाथ छोड़ के उठा के खाली बोलब कते चाही अहाँके देखिए अरे अहाँ के मन से देखे धऽ दियौ ना आय देखिए सरबा बोलब कते खायब बस अहाँ बस बस भऽ गेलै आँय? बस भऽ गेलै के करे के नहीं ई पूरा बर्तन उठाए के लए रे भाप के देख छी हे दीदी भगवान। हम खाना खेबै के मत ओकरा से की अहाँके बर्तन छुआ जायत हाँ तो छुआ ना जताई हाँ हम केहन छी अहाँ केहन छी कसे पहिले देखो ना ले देखै छी तरकारियो जे बनेने है देखै छियै पानी केना हेले ने सब्जी में बाप रे बाप जेना घर में दालि नहीं रहै है बोलब कते लेब बस बस भऽ गेलै ई आ नहि खाउ अहाँ दिक्कत नहीं करू की आ तोहर बाप के कमाल छौ की हाँ, जे दालि बना के अहाँके राखू बाप के है अहाँके बाप के है नहीं तोहर हाँ। बाप के छौ तोहर बाप दादा छौ तोहर के ताहि दुआरे खेती बाड़ी करै छी तऽ अहें लेबै ए, जे तऽ कमाइ नहि छै बबुआ कहली केहन लगै है एकटा बात कहू की बड़ टेस्टी या ओ बड़ बढ़िया हमर एहन खाना खाना बनबे तऽ आबे कहियो नहि भौजी। खेने छलियै या एते नीक सब्जी खाओ खाओ कहियो बाप जिंदगी में तऽ खेले नहि होता उता ई है कन बखुनिया तऽ जहाँ मन होता ताहे खात होता पियत होता नहीं तऽ रहत होता अखन तऽ हमर बनायल खाय छै एकदम टेस्टी आबै छै देखू हमर भौजाई ना कुछो कहत ना तऽ दिल पे नहीं लेब बड़ा एक नंबर के हर जाय छै गुंडी के सरदार है कनु हाँ हाँ बाप रे बा हम तऽ बड हर जाइ छी बड मिरचाइ छी माने नीक बात कहली तऽ हम खराब भऽ गेल छी ने ताहि दुआरे आ एतबे न एगो बात तऽ हम भूले गेली अहाँके कहनाइ हमर भौजी के मिर्गियो सेहो आबै है हाँ के दाइ के दाइ हमरा मिर्गी आबै छै रुक तोरा देखा दै छै केहन मिर्गी आबै छै रे मरहन झटका कोरी फूट कहीं के मरबा मरबा जा जा देख ली चल ना मिर्गी के दौरा आबे देख ली देख ली देख ली केना खाना खाइ छला पानी हाँ भरि हाँ केना मरबो केना करबो हाँ, भौजी समझ तऽ नहि गेली हँ ई बात बुझियौ ने ई बात बुझियौ ने हम कथी बात बुझियौ रे कोरी फुट्टा हे गोर लागै छी जे भेलै से भेल तू तू भाग ना तू कहाँ जा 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 मछिया कहिया? यो भौजी हे भौजी हे हे गोर लागै छी किया मारै छी हाँ। देखियौ आब केहनो भेलै तऽ हमर जीवन साथी भेलै बियाह कऽ के लायल छियै कोनो उधार के थोड़े लेली हन कोर्ट मैरिज बियाह कऽ के लेलियै हन हाँ कोनो यहाँ के साक है हमरो हक है ना हैं देख लिया बेजा वाला बात भऽ जायत भौजी हम नहीं अहाँ के कुछ कहि रहल छी रहै दियौ जे भेलै जे भेलै कहियो ने कहियो तो हमर बियाह होते रहा ना अच्छा, हम हाँ। अपना पसंद से केलिए कैला ने? आँय, हमेशा अहाँ ताना मारे छलिए लेकिन हाँ। नहीं है कहै छलिए जे बियाह करा देबै नहीं करा देबै कहै छलिए अरे बा, ई कहाँ गेलै जरूर भाई देखलिए देखलिए भगा देलिए ना देखलिए हाँ, तो भगा हाँ, अहाँके चलते भागि गेलै भगा तो भाई नहीं केकरो रह देबै घर में हाँ नहीं, नहीं, नहीं रह देबै नहीं रह देबै। अहाँके से क्या जे नहीं रह देबै तोहर- देखो तो तोहर कहाँ गेलै नहीं हाँ। गेलै तोरी बहिन देखै छियै हाँ, नहीं तो भागि गेलै जा, फेर तो फेर जा, हमरा लेत जा। रहबै कोन कनिया लेबै हम बाप रे बाप कोरी फुट्टा कहीं के बाप रे बाप हमरा माथा के दर्द लयल छला बुझा त एहन सुंदर घर द्वार में हमरा छुआवे छपावे ला लयल छला उहन के बाप रे बाप कहाँ कतऽ से उठा के हम कहले नीक घर के आने होता हम घर में राखब लेकिन ओहन के राखब जाओ गे बौ गे कत्ता गेला गे मारबै अहाँ एतऽ छियै ओ तोरी बहिनी बुझियौ हम कहाँ कहाँ नहि खोजली अहाँके अब आँय? के एली हन जाओ ना घर पे बुझियौ केकरा लग जेबै आँय आब हम जिंदगी भरि अहाँके हाथ धेली तऽ अहें जरे न रहबै अब भूल जाओ कि हम अहाँ के साथे रहब हमरा नहीं रहे के हम जाइ छी देखू देखू हे जे भेलै जे भेलै भूलि जाउ अहाँ जहाँ कहबै ना तहें रहबै हम तहें रहबै सच्ची अहाँके- में? हँ खाओ तऽ हमर क्रिया अहाँके क्रिया खाइ छी अहाँ की चाहै छी साफ साफ कहू हमरा हमरा कहलिए कि की हमरा ई घर में नहीं रहे के मतलब अहाँ के घर में हमरा नहीं रहे के हमरा कतौ दूर ल चलू दूर हाँ बहिन कहाँ जेबै तऽ कोनो एहन जगह जहाँ न कोई हमरा चिन्ह पावे न अहाँ के चिन्ह पावे एक काम करू हमर दोस्त रहैए बाहरमे ओकरे लग चलै छी ओते कमायब खटाब दुनू गोरा ओतऽ जेबै ओतऽ हमरा गाली बात पढ़त तऽ अरे नहि पड़तै हमर दोस्त ओहन नहि कन हमर दोस्त बढ़िआँ है कन ओ एते रहबै आ कोनो कंपनीमे काम काज कऽ के आ कमा खटा के खियाब अहाँके ठीक छै, कोनो चल। तरहके दिक्कत नहि होतै चलू छोड़ि दियौ रहै दियौ हमारा भौजाइके घर दुआरमे रहै दियौ ओकरे भोगे दियौ चलू चलू